नाम मिथिला, हम दीपा ठाकुर अहाँ सब गोटाके अपन ब्लॉगमे स्वागत कऽ रहल छी। बहुत दिनसँ ब्लॉग नहि बनाबै छलहुँ हेँ, शॉर्ट्स बनाबै छलहुँ हेँ, लेकिन आइसँ अहाँ सबके पते अइ कि छठिके जे पूजा होइ छै ओकर तैयारी शुरू भऽ गेल छै, मतलब तऽ काल्हिएसँ भऽ गेल छलैए। तऽ आइ खरना अइ आओर एतेक सारा चीज तऽ हम शॉर्ट्समे नहि कैप्चर कऽ पबितहुँ, तऽ हम पूरा ब्लॉग शूट कऽ रहल छी। भोरे भोरे एखन जा रहल छी स्टेशन आओर देखियौ अहाँ सब केओ आबि रहल छथिन ट्रेनसँ, तऽ हमसब हुनका रिसीव करै छियनि। ओकर बाद पूरा दिन जे छै से भागम भागमे जेतै, हालाँकि पूजा पाठमे तऽ कनि भइए जाइ छै। तऽ अहाँ सब बनल रहब तऽ देखब हम की सब करै छी, केना हमरा सब ओतऽ पूजा होइ छै से सब। आओर ब्लॉगके शेयर जरूर करी आओर अहाँ सब बनल रहू, लाइक कमेंट करी, कियाकि ब्लॉग या कोनो भी वीडियो बनाबऽवलाके जहन लाइक कमेंटके जरिए प्रेम भेटै छै तऽ ओकरा आओर प्रोत्साहन भेटै छै। अहाँ सब हमरा बहुत प्रेम करै छी, हम देखै छी, कमेंट करैत रहै छी। कनिक आओर प्रेम करू, कनि आओर सपोर्ट करू आओर बनल रहू, देखैत रहू। आब हम जल्दी जल्दी जाकऽ स्टेशनसँ लऽ आबै छी, अहूँ सबके देखाबै छी जे के आबि रहल छथिन। ठीक छै, तऽ चलू। तऽ हमसभ आब आबि गेल छी स्टेशन। स्टेशन परमे हमसभ कनि पहिले आबि गेल छलहुँ हमेशा, आओर ट्रेनो आबि गेल छलै तुरन्ते। 5 मिनट हमसभ गाड़ी लग ठाढ़ भेल छलहुँ हँ। तऽ देखियौ, आइ हमरा सबके फेरसँ लागै छलै एना कि कहीँ आगाँ पाछाँ नहि भऽ जाए। गंगा सागरमे हमेशा ई प्रॉब्लम होइए, आओर जे गेस्ट केओ रहै छै या हमहीँ रहै छी तऽ हम उतरि जाइ छी, तकर बाद पहुँचै छी। एच वन यानि कि फर्स्ट क्लास ए सी मे टिकट छलैए माँके। आओर अहाँ सबके पते अइ, पिछले सालसँ माँ हमरे ओतऽ छठि कऽ रहल छै आओर हमर मोनके शान्त रहैए। आओर ईमे हिनकरो बहुत योगदान छनि जे माँके समझेलखिन जे माँके एतहि कऽ लेतै तऽ हमर मोन चैन रहत। फेर हमसब घर गेलहुँ, किछु सामान तामान पैक कऽ कऽ आओर निकलि गेलहुँ राजनगरके लेल, कियाकि आइ खरना छलैए। पिछला बार जे बहुत देरी भऽ गेल रहै तऽ हमरो किछु किछु सामान लेबऽके छलै, 2 दिन पहिरऽवला कपड़ा। अंश पहिलेसँ राजनगरमे छै तऽ मम्मियो कहलक जे जहन जाइके अइ तऽ रुकब नहि, कियाकि बौआ ओतहि छै। आओर हमसब एखन राजनगरवला घरमे पहुँच गेलहुँ हेँ। पहुँचलहुँ हेँ तऽ आइ हमरा भोरेसँ कनि तबियत खराब छलै, एसिडिटी भऽ गेल छलै। ताबे तक पहुँचैत देरी फटाफटसँ जाकऽ ई कुसियार आओर किछु किछु सामान लऽ कऽ चलि अयला। आओर देख लिअ कुसियार कते बड़का छलैए। आओर मम्मी नहा सोना कऽ छलै तऽ तकर बाद हमहूँ सब नहा सोना कऽ चलि आयल छलहुँ हेँ। आओर एतऽ किछु किछु काज केलहुँ, जतऽ कि दूध औँटाइ छलैए, चावल भुजाइ छलैए। हमसब खीर जे छै कोनो भी भुजिकऽ बनाबै छियै, बहुत स्वादिष्ट बनै छै। आओर ई हम अपन मम्मीजीसँ यानि कि अपन साउससँ सिखने छी। आओर दीदी जे छै से आटा सनै छलथि हँ पूरी बनाबऽके लेल। ई अब हिसाब जोड़ै छथि। आइ आबि गेल छी हम किचनमे मिक्स तरकारी बनाबऽके लेल। आओर मिक्स तरकारी लेल एतऽ बहुत सारा सामान सब राखल छै, तऽ हम सोचलहुँ जल्दी जल्दी तरकारी चढ़ा लै छी। तऽ ताबे तक उम्हर जे छै पूजा घरमे खरनाके सामान सब बनि रहल छै, तऽ बीच बीचमे अहाँ सबके ओ सब हम देखाबिते रहब केना की बनि रहल छै से। आओर माँ आयल छलखिन हँ ट्रैवल कऽ कऽ, कनि तबियत ठीक नहि छनि तऽ ओ आराम कऽ रहल छथिन, कियाकि मम्मी दीदी हमसब तऽ छियै तऽ बना रहल छियै ताहि चलते। आओर तऽ फेर किछु किछु सामान छूटल छलै। ई भुसबाके चावल पिसा कऽ आनि लेलथि। पूजावला घरमे जतबे घरक लोक परेशान होइ छै ततबे पुरुषसभ जे छै से बाहरसँ सामान आनि आनि कऽ परेशान होइ छथिन। आओर एहिठमन माँके खीर बनि कऽ रातिके लेल तैयार भऽ गेलनि हेँ। आओर एहि बाजी बहुते रास जे छै से पाबनिके सामान सब मतलब बनतै, कियाकि एहि बाजी बहुत गोटाके पाबनि भऽ रहल छै। साथे हम तरकारी बना रहल छलहुँ हेँ। बीच बीचमे एतहु हुनका सबके जे सामान लागै छलनि, जाहिसँ कि उठऽ बैसऽ नहि पड़नि, तऽ दऽ जाइ छलनि हेँ। तकर बाद सभ गोटे साँझ भऽ गेलै तऽ जिद करऽ लागल बच्चासभ आओर श्रीमान अपने जे नहि चलू कनि काली पूजा देख आबै छी। तऽ हम जेनाही छलहुँ हेँ ओनाही निकलि गेलहुँ। ईसभ एतेक जिद करऽ लागल, ताहिमे अंश जहन जिद करऽ लागै छै तऽ ककरो बात नहि सुनैत रहै छै। तऽ राजनगरके काली पूजा बहुत ही भव्य होइए। एकर पूजाके खासियत ई छै जे ई जे सब जगह छै जतऽ पण्डाल बनैए ई शमशानमे छै आओर एहिठमन काली पूजा होइए। हालाँकि जादातर काली मन्दिर जे रहैए ओ शमशानेमे होइए, तऽ ई मन्दिर नहि अछि। एहिठमन हर साल काली पूजा होइ छै आओर बहुत ही भव्य आओर भारी काली पूजा होइ छै। तऽ अहाँ सब अगर राजनगरके आसपास छी आओर घूमऽके शौकीन छी जरूर आउ। साथमे हर साल ई रङ्गोली जे बनैए ओ बहुत नीक रहैए, हमरा बहुत नीक लागैए। एतऽ दर्शन केलहुँ, दर्शन केलाके बाद बच्चा सब किछु गोलगप्पा वगैरह खेलक आओर ओकर बादमे फेर घर आइ तऽ खरना छै तऽ जल्दी जल्दी घरो जाइके ओतऽ पूजाके तैयारी भऽ जेतै। आओर अहाँ सब सेहो अपन कालीजीसँ मोनक बात राखि लिअ जरूर। काली मैया सबके सुनै छथिन, सुनै छियै बहुत जल्दी ढलि जाइ छथिन। ओकर बाद हमहूँ गोर लागि कऽ अपन मोनक बात कहलहुँ आओर हम कहलहुँ जे भगवान सबके एनाही सलामती रखने रहथि। फेर किछु पण्डितजीसँ बातचीत करै छलथि आओर साथे हमरा देरी होइ छलै, होइ छलै कखन घर पहुँची, कियाकि माँके आओर मम्मीजीके दुनूके जे छनि से अथी करऽके छलनि हेँ। खरना करऽके छलै तऽ होइ छलै जल्दी घर पहुँचब, जतेक जल्दी ततेक जल्दी भऽ जायत। तकर बाद जे छै से एहिठमा तैयार तैयार भऽ कऽ मम्मीजी माँके खोजि देलखिन। ओनाहु माँ छोट छै आओर बहुत नीक लागै छै दुनू गोटा एक सङ्गे। भगवान हमरा ई सौभाग्य देने छथि जे माँ आओर साउस दुनू गोटा एके सङ्गे करै छथि, एके जगह दुनूके फल भेट जाइए। एना हमर भाग बनल रहए। अहूँ सब गोर लागि कऽ अपन मनोकामना जरूर राखी। आओर एहिके साथ आइके ब्लॉगके समापन कऽ रहल छी। बहुत थाकि गेलहुँ हेँ। छठि मैया सबके कल्याण करथि। जय छठि मैया।